तेरे नाम बीच माँ हे भगवती देहा समा कोठा पिटेबै पक्का पिटेबै आ पटना में लेबै फलाइट फलाइट। हमरा बुझाया आबि गेलै लाइट, बॉल बढ़ि रहल छै। आब जा रहल छियै खराटा लगा। ए टिल्ही हीरो। कौन है? अरे हम छियौ हम। ओ काका। हाँ हाँ, बैस बैस। Hello hello. Hello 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 hello. क्या हाल है फाइन काका? फाइन। फाइन। अच्छा हो? हाँ एकदम अच्छा हूँ। अच्छा अच्छा। आप कैसे हैं? अरे हम भी फाइन है, एकदम फाइन है, टनाटन है, टनाटन है। और सब काका कनी खैनी दाख ना। खैनी खाएगा? लाइए लाइए। लो। थू, थू। और सब घर पर सब ठीक ठाक ना? एकदम ठीक ठाक है। जा रहे हैं अभी घर पे खाना खाने के लिए। अच्छा। लाइट आ गया है ना? हाँ। आ गया है लाइट, जाते हैं खराटा वाला पंखा लगाएंगे। हाँ। आराम से चौकी पर पालथी मार के। हाँ। दोनों भौजैया खाना बनाई होगी। अच्छा। खाना देगी, हम खाएंगे फिर लेट जाएंगे काका। अरे कहता नहीं है, नहीं आगे नाथ ना पीछे पगा बिना छान के कूदे गधा। यानी कोनो काज धंधा नहीं? कोनो काज धंधा नहीं। आ जब भी परेश कर दे देतो। एकदम एकदम, बाल न बच्चा नींद आवे। अच्छा चल रहे हैं काका। हाँ, जाओ, चल जाओ, रहे हैं, गो, गो, बाय। गो, गो। कहाँ गए हैं? हैं? अभी कल वो न करता है, चूल्हा सब देखते रहे, बाजार वो न किया है। क्या बात हो गया से नहीं कि खानो पीना नहीं बना रहा है। चल देखते हैं उधर। ए मोबाइल देख रहे हैं? की करू तो? खाना पीना नहीं बनेगा? हमरा देह हाथ दुखा, खाना पीना बनबऽ के मन नहीं करे। मन नहीं करता है? नहीं। आ अहीं कहियो तो सब दिन खाली दिन रात हम ही खाना बनाबे, मजली नहीं, मजली सुतले रहते घर में। कहलिए के तो कल काम नहीं बनेबे, बा घर में गुप्ती मार के सुतले, हम नहीं बनेबे, छोड़ दे हम हूँ। तो क्या करिएगा, बना लीजिएगा तो नहीं होगा, भूखले रहिएगा। हम नहीं बनेबे। सुतला से पेट भर जाएगा। जाके कहियो मछली के बनेती। देखिए देखिए, हमरो मारिएगा भूखे, आपको मारिएगा भूखे। नहीं हम सोचे थे भैया काम पर से आएंगे, खा पी के भैया आराम करेंगे, और तो दूसरे नाटक देख रहे हैं। हमरा तो नहीं बात बनबल, हमरा देह हाथ दुखा, बना हमरा देह हाथ दिए। दुखा, हम नहीं बनेब कल जहाँ। हम मालिश कर देंगे देह। हमरा हमरा मालिश कर, बना बना। चलिए, बना। हम नहीं बनेब। नहीं बनाइएगा? जाके मछली के कहियो। देखो देखो, एते गुस्सा में नहीं रहिए। कोथी के खाली हमी खाना बनैया? आँय, एकटा हमी छी खेनहार घर में, और कोई नहीं छै। छै तऽ ओहो ने मिलजुल के बनाना तऽ चाहिए। बनबै के मिलजुल के कहियो, हम अकेला हमेशा बनैयो आ उ रहते गुप्ती मारने, जाके कहियो ओकरा बनबै ला जाई, हम नहीं बनेबै। वो खाना कारण हरदम क्या किच किच घर में होता रहता है। ओ, मजली, ये मजली कन्या। की बात है, कैला एते हल्ला करै छथिन, सुतै नहि दै छथिन? आँय, खाना पीना नहीं बनता से घर में जाके टिल्ली लगा देलिए से? हैं, एते सवेरे हम घर में किल्ली लगा के सुति रहले तऽ सुझाइ छनि आ बौ जे पेटकुनिया लदने नहि सुझाइ छनि? आँय, हमही खाना बना के सबके दिए, खाना पेट में कोर फुटा दिए। आँय, देखा, अपना देखा। बना बना के नहि खेतै? आँय, कोर में हमरा क्या फुट जात, अहाँ के नहि फुट जात कोर, हरदम के किच किच घर में खाना। तऽ हम हिनकर बौ छियै जे हमरा हाँ। एथिन कहै कि अपना बौ के जते कहै ला, जकरा हम नौकर छियै? आँय, तऽ कहो नहि अहाँके। हैं? तऽ हमहूँ केकरो नौकर नहि छी से बना कऽ देबै गो। हमहूँ नहि। देख, किच देखै किच। सुनलियै ने केना उठे से? केतनो लाठा हम होइ छै। घर में जे सुतब तऽ कैला जाइ है हमरा घर में ठोकेला के बार? किया जात हमरा घर में ठोकेला? आ कोई तऽ केला पेट छियै, कुछ हम मंगा के खा लेबै। लोग सब सोचो के अपना पेट बारे में जे दू दू प्राणी कथी खेतै, हमरा ला नहि कोई झपता ना, नहि जरूरी छै। अच्छा तऽ आने की अकेला पेट तऽ कुछो मंगा के खा लेतै, तऽ हम दू प्राणी से तऽ की बनबा जाओ? हमहूँ नहि बनेबै। हम कतऽ चलि गेलियै हवा पियै लए? अहाँके खायके तऽ जाउ अपना बना कऽ खाउ। बड़की भौजी, भैया कखन एला काज पर से? हमरा एला तऽ 1 घंटा भऽ गेलो। ओ कहलियै भौजी उठू ने, खाना पीना बनि गेलै तऽ दिअ ने, खा लै छी। नहि बनलै गे, आ बनबो नहि करतै। अगर अहाँके बेसी भूख लागल यऽ तऽ जाउ बना के खाउ, नहि तऽ मझली भौजीके कहियौ, हम ही एकटा घरमे नहि छियै। मरबै, खाना नहि बनलै? नहि। अरे रो बा भैया। हाँ। ई की सुनि रहल छियै यौ? सहिए कहि रहल छौ, खाना पीना बनलै कहाँ? बुझक अयो, खाना नहि बनलै तऽ खेबै कथी यौ? आ कथी खेबै हम ये भौजी? ये खाना नहि अहाँ सब बनेलियै तऽ हम कथी खेबै? कुछो खाउ तैयो आ नहि खाउ तैयो, अहाँके बहु नहि छी कि हम बना कऽ देब, बुझलियै? मरबै। अपना बारे में अहाँ अपन सोचू। कथी खाबा केना के खाबा कहाँ से खाबा के बना के देत हम बना के नहीं देवाली छी शांत रहो अहाँ से हम मुँहे नहीं लगाबी हम मझली भौजी के कहै छी खाना बनबे मझली भौजी मझली भौजी केतै केतै एगो अबै है तऽ एगो जाइ है मोन तऽ करे कर सके मूड़ी दऽ कऽ मसूरि दै मझली भौजी अरे कथी है ये आ कथी ला मछली भौजी मछली भौजी कहने छी की बात है आ ये सबेर सकाल घर लगा कऽ सुति रहलियै आँय आ ये खाना पीना नहि बनतै हम नहि खेबै अहाँ खेबै तऽ अहाँ नहि बुझबै कथी खेबै नहि खेबै से ओकर ठीक हम थोड़ा ही लेले छी आ बुझब। अपना हाथ गोर नहि अहाँके जे जाकऽ बना कऽ खायब आ अयो बा अये हम जइए चूल्हा फूकै लए हम खाना अपने से जइए बनबै लए आँय अहाँ घरमे घुसिया गेलियै हैया ई तऽ चौकी देने छै बाहरमे आँय अये की अहाँ सबके मन नहि यऽ अहाँ खेबै तैला हाथ है आ बना कऽ खेला हाथ नहि है एगो बात कहि दै छी बना कऽ खायब तऽ खायब हम बना कऽ नहि खियायब आ हमर गेट जब ठोकि देलियै ने तऽ अभी से समझ ले कि केहन केहन हम बेइज्जत करै छी हाँ मने जरूरी कि ओकरा खाना पीना बना कऽ खियाबे के सब पहिले कहि दै छी जो तोरी भला के नहि थन अजबे लीला भऽ रहल छै घरमे तऽ आँय आँय अरे बहु नहि छी अहाँके भागो जाके मरबा रहे दक होय करे अहाँके झोंटबे हम करब रे सरवा भागै छै कि नहि भागै छै रे हमरा बहु के खोचा रे छी कहाँ दर बे अथी करे हैं हमरा पर पर छोजे की तोरा जा दे हैं अपन सोच रे भाई जहाँ खो नहीं कोई ओइसा हमरा नहीं आबत तू तोरा से जो जहाँ मन चाहा छै ठीक छै अब सार के अपना जिंदगी के बारे में अपने हमरा सोचे पड़त सोचे पड़त साला सबके सबके बियाह सबेर सकाल भऽ गेलै बाबू जिन्दामे कऽ देलकै सब अपना अपना बहुके लऽ कऽ है आँय बहु नंग घुसिया लिया आ हम कुमार बार छी कुमार ठल्ला छी तऽ हमरा खाइयो पर आफत खाइयो पर आफत कोई बात नहीं तू सब रह अब हम अपना जिंदगी में हम अपने सोच ले सरवा नहीं तने धाही जमबै लए आयल हन हमरा बहु पर है अहाँ सब जा के सुतू हम कोनो सामान लेने आबै छी चौक पर जाओ कुछो लऽ लेब ठीक छै ठीक छै कुछो खा के दुनू प्राणी पानि हँ पी हँ के ठीक सुति छै रहू। सुतू ताबे हम आबै छी लऽ के कोइ जब नहि बनै छै तऽ हमरे हाथ पेट में डाही ढुकल जे हम जब बनाबै ले से कमा के अयबे करे आ हमरे से कभी कुछ ना कुछ लेना आबै ले तब इएह खा के सुति रहब गऽ कह गए जादो जी संतो अब बहु बिना केकरो नहि बनतो काका बहु बिना केकरो नहि बनि सकैया केकरो नहि बनि सकैया रे बौआ आइ जे हमरो कनिया रहिते तऽ आइ कऽ धऽ के खियैते हमरा अपना पाँजर लग सुतैते आइ देखक जे हम कुमार बार छी तेँ ने भौजाइ सब दूगो ठोली मारि दैया आ खाना पीना नहि बना के दैया तेँ ने ओ आइ भूखे टेटिया रहल छी दोसर दरवाजा पर बैसल छी रे बौआ ई बात जे तोँ पहिने बुझि गेल रहितीही तऽ तोरा आइ ई कष्ट नहि भोगऽ पड़ितौ आँय बात तऽ सही छै आँय जकरा बहु छै से सुख भोगै छै आ जकरा नहि छै हँ से सुख नहि भोगै छै ओकरा दुखे दुख छै उएह इएह बात तोरा कहै छै काका आइ हमर बाबू तऽ मरबा के मरि गेलै दुनू भायके बियाह कऽ देलकै हमरा छोड़ि देलक हमर बाबू सोचलकै भाय सब है कन बियाह कऽ देतै आइ जे नहि कऽ देलक तेँ नहि एते दुख भऽ रहल यऽ काका तू तऽ हमर दियाद छह आइ अपन फरीक भेलऽ कहलियै काका तोहर पैर पकड़ै छियौ आहा हाथ जोड़ै छियौ एते हाथ ताथ नहि जोड़ की कहऽ चाहै छै से कहल हम की मदद करियौ की हमरा मदद हमरा एकेटा मदद करऽ की कि कतौ से फटलो पुरान लड़की हमरा खोज के बियाह करा दे रार रहे मौसमात रहे ढिरही रहे पेटही रहे कुछो रहे हमरा कतौ से फटलो पुरान जेनाहिते फाटल ढोल के लोग छड़ा के फेर से आ तब बजबै है कीर्तन में तेनाहिते हमहूँ चाहै छी केहनो मिल जाए तो ओकरा हम सुन्दरसँ बियाह शादी कऽ कऽ रे आ अपन घर बसा ली अरे लड़का अरे तोरा फाटल पुरान किया रे फाटल पुरान किया रे तोरा सन स्मार्ट लड़का के पढ़ल लिखल लड़का के फाटल पुरान करा देबै हम फाटल पुरान हम अपना शरीरेसँ तोरा बियाह करा दै छियौ मरबै कक्का तू अपना साइड से हमरा बियाह करा देबह एहिमे कोन बात छै आश्चर्य किया लागि रहल छौ कुमारिए ह कि बियाहल ह ए देख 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 आइ 12 टा हमरा साइर छलैया। 12 टा? 12 टा, 11 टा के बियाह भऽ गेलै। आ एकटा बचल छै, छोटे खुट्टी के छै, तोरा से कनिए से नहि, लेकिन बौआ लोंगिया मिरचाइ छै, लोंगिया मिरचाइ। झगड़ा हो? आँय? नहि, एकदम से तेज तर्रार छै। ओ, तेज तरार। हाँ। आ ताकत नहि पूछू, केहनो केहनो हंडी बटुक माथ पर के उठा लै छै, मोटा उठा लै छै। सुंदर देखै सुनै में सुंदर छै। आहा आहा, रूप के परी छै, रूप के परी छै। काका, तब कोन चीज के विलम्ब? अरे साँझ पड़लै हन, अखन भगवान के आरती के समय छै। चला अखन ते चट मंगनी पट बियाह करा दे हमरा। मझली सोचलकै जे हम नहि खाना बनेबै तऽ बड़का बड़की भूखले रहतै, हम केला भूखले रहब? ए। हमर प्याज जिंदाबाद यऽ की? बजार से आनि देब अहाँके, जे कहबै से हम मंगा देब अहाँके, खाय ला कोन टेंशन छै? काज पर से आयब ने तो हमरे से समोसा हो, लिट्टी हो, चाहे खाना हो, पैक करवा लेब की? सबसे नीक उएह, भूखे किया रह? हम कहियो- कमाइ छी कथी ले? हम कहियो नहि चूल्हा फुकबै, आब कहियो नहि। रहऽ दियौ ने, पड़ल रहऽ दियौ। हम दियौ बना बना के, हमर से कमा कमा के घर में दो, हम बना बना के दिए आ महाराजा महारानी सब खेतै ग। गदाय गदाय, हम जाने चले जे साल में खाना पीना बनल आ रहे से होते ते कहते दिनू का भात तरकारी चोरा के रख लेने छला। कोई खाओ चाहे नहीं खाओ, अपने एक छिपा खा ले छै, चुपे चापे सुति रह। कोनो ककरो हम ठिक्का ले ले छियै कि जो बना के खियाबे ला? आँय, अपन भूख आ चूल्ही फूक, आ साय के भूख तऽ माथा दुखता। अपन भूख चले खा लेली आ जाकर सुति रहबे। कोई खाओ आ चाहे नहीं खाओ, हम ककरो रिक्स नहीं ले छियै। हाँ। आ गया, आ गया, शादी करके मैं आ गया, ये आ गया, आ गया, कन्या लेके मैं आ गया। क्या डार्लिंग, यही मेरा घर दुआर हुआ, देख लीजिए। अरे दुश्मन माँ, दुश्मन में साहब गए, आँख फाड़ के देखी गए, ये हम बियाह कऽ के एलिए, आप देखिए। देखै सुतली छियै। राति में सुने तो नहीं गेले हन कि अहाँ के भाई? हमरो से बुझैए। ई मौगी के, कोन मौगी के लोग कहलिए नाइन के गुड़िया दुड़िया है की? आँय जो माय के माय, ई केकरा लेकर चलि एलै राति में? ये देख, आँख फाड़ के देख, अब हमहू बहू वाला कहेबे गए, ये अब हमहू अपना बहू के पाजर में सुतबे गई की? झूठ कहै छियै? ए, विवाह करिए। हाँ, गोर लगता है भाई, गोर लगता है। गुड़िया के तरह जे तो लागै छै। ये माय के माय, कतबो टा के मौगी है, कहाँ के देखियो? हट करा हमरा से। बच्चा लेके जा जा। आले मेरा बच्चा। हंसी लागे हो तोरा धछिया सब? आब हम एली अपना से के बना के खिबे ला, तोरा सबके की मन बुझाय छै? ये भी आदमी टोकना उठे तो अपने ऊपर दी तो लोग एक हम बना के कुए। हम तो कहै छियै मसाला पीस जेतै तऽ लोरिये लऽ कऽ गुरु के जेतै। डार्लिंग, डार्लिंग, ये सब हंस रहा है, अब मन में दुख नहीं करिएगा। देखिए ना। एकरा के दांत बड़का बड़का हो गया है ना, जब भोले नैनटा के हमर बहू है, लेकिन बच्चा देखिए दूटा देती, दूटा। वही ये एगो तोरा अट्टा। आई न पर बेटा जाना माही बहू के, अब बदला खेला करी चुकाई बहू के। देखबै, देखबै। हे नहीं, बच्चो होते देखो मूसा सन, एगो बिलाई सन। डार्लिंग। हंस ले मौगी सबके। हंस, एगो मूस एगो बन बिला रहे तहिया। छोड़ दियौ। कुछ देर में कानवा हेरो पर न तो पाई। जाओ जाओ, वहाँ यही यह चूल्हा छै, एहि चूल्हा पर अहाँ पजारि के खाना बनाओ। हाँ, चूल्हा पजारि के खाना बनाओ सुंदर से। से हम किया खाना बनेबै? जा। आ? अहाँके हम खाने दुआरे ने बियाह कऽ के आनलहुँ। ओइ धछिया सबके खिबे ना, ई ई धछिया सब बजर खसौरी सबके। ये गुड़िया। ये गाड़ दही एकदम मातर। कहै छै ने, तीसी के नहि बोलाबै, तीसी चल चल, तीसी लखन तऽ तोरा चल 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 चल। की मन? की? सुन। की भेल? हम बदला चुकेबै अहाँ के साथी। एते दिन से जब बैठ के खेलकै या मोट मोट जे बनल छै, अहाँ तऽ अकेले छलियै ना? हाँ, अकेला छलियै। अकेला हमर सैह छलै तऽ हमर सैह के कोई खाय ला ना बना के दै छल, आ जतेक अन्न पानि भेलै से सब बैठ बैठ के खेलकै, सब जतेक खेलकै ओते बोकरा देबै सब। दियौ। मार। ये बचा लिया, ये बचा लिया। मार। तोरा सबके की बुझाइए, के बुझाइए? बुझ गेलियै अहाँके। बड़ा हमरा दुख देलही। अच्छा, कुछ खाक लेकिन बनबै छी ओ घर ए, बनबै छी, ओ घर में बना, बना, बजा के बना। हम बनबै छी आब ओकरा के गेल की कहला हाँ, करके बनबै छी, बनबै छी। डर हो ओहि घोचिया के पकड़ के लाओ मझली के, मझली के पकड़ के लाओ अहाँ। गे धो छी। निकाल, निकाल घर से। निकाल। चल, चल, कहै छै, चल। चल। माय हरा सौंकनी आ गेली, हरा सौंकनी। खाना बना के चुपचाप आ खाना बना के दुनू आ हमरा हियाँ पर दुनू साबो के दऽ जो। हमर छोटकी दियादनी, अहाँ माता छी, अहाँ दाता छी, अहाँ सब कुछ छी। हम सब खाना बनेबै कि हमर से बनेबै? ए, बनेबै, बने बैठ। हम सब्जी बना देबै। हाँ। सब्जी मिल हम एलियै तऽ कते हँसी लागै छै। हम की करब, तू कानै भी कानबी हँसबी ने। हमर माय तो हम खाना बनेबै। जल्दी जल्दी खाना हाँ हाँ तीनू मिलके बना के बना के लबै छी। मटर लऽ के जल्दी, नहीं तऽ फेर पाती पाती लगबो धोछिया सब कहीं के। दियादनी, हाँ दियादनी, हम तऽ मात्र सब सुख चैन छीन लेलै आइ। हम तऽ नहि खाना बनबै। मारि खेबै तऽ मारि खेबै। देखै छियै नाइन टा के है के चुहिया असे दौड़ दौड़ के कूद कूद के मारे है के हमर सैयो के मारलो मारलो। हमर गाड़े पर मारलक सखी तक दुखाइया हमरा। हेलो, हाँ काली जीजाजी, कने हमरा सिया के घर पर आओ तऽ, हमरा सिया के घर पर जल्दी आओ, लाठी सोटा सब लऽ के आओ। किया हम बतबै छी जे हम जे एलियै हँ शादी कऽ के अंगनामे, हमर दियादनी सब बड़ा हँसै छलै, बड़ा झगड़ा करै छलै हमरा से से, तऽ कनि जितना होते ने लाठी लऽ लिअ, सोटा लऽ लिअ, जे मिला से लऽ लिअ, अहाँ हमरा अंगनामे जल्दी से आउ। तोरी बहिनी के हमरा साली के मारत आँय? हम तऽ हाथ पैर तोड़ि कऽ नहि हम हॉस्पिटल में भर्ती करा देलहुँ। हमहूँ एक बाप के बेटा नहीं। ए साली जी, के अछि? लाउ तो लाउ एकरा खींच कऽ। आइ सालबा हाथ पैर नहि हम तोड़ि देलियै के? कक्का सारू, हाँ। कक्का सारू, की भेल यौ? के के हमरा साली के मारलक हँ? बात कहलक हँ? हमर दियादनी दुनू अहाँ कतऽ भैंसुर। आइ कतऽ यो फोन केने छी? हाँ यौ, हम नहि करबै, हम नहि करबै फोन तऽ के बुझक छोटा छोटा बात लए कथी लए फोन कऽ देलियै? अहाँके पजने छला, हम थोड़े पजने। एन्ने आबऽ ने, एन्ने आबऽ ने। केनी अछि? हैया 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 हैया। ई अछि? हाँ, ये हाथ काट लेना। आइ हे बात कर। ई कल कल। आ, हाथ निकाल। अरे बुढ़बा पगला हुआ गेलखिन हँ किया? हाथ निकाल। आइयो बौआ, इम्हर आउ तऽ। ई बुढ़बा अहाँके सार केना भेल? कक्के के साइर छै ना उ जे हमर। अरे घंटिया बुढ़बा के सार छै ओ भुटिया। हाँ। घंटिया हैया, घंटिया। आइ नहि यौ, आइ हमरा खून खराब। हमरा साली के किछु कहत? हमरा साली के, हमरा दुलारू साली यौ, बारहमा साली हमर अछि। अरे नहि पकड़ियौ यौ, आब हमर कनिया। नहि नहि, छोड़ू ना हमरा। अरे हमर ई केना उल्टा पुल्टा भेलै? ई तो हमरा उल्टा पुल्टा, हमरा पता नहीं त अहाँके कहती ना। गए गए। बाप रे, हमरो ने पता छलै एकर साली लगते घंटी के गाके। अहाँके बात कहला आइ मारबो केला। नहीं नहीं, हमरा बात कर। ये दियादनी, ये देखियो ना, ये घंटी काका केना करे मौगी के ये। साली जी, जखने हमरा फोन केलहुँ हमरा बीपी एहिठाम से लऽ कऽ एहिठाम पर भागल। यौ रुकू ने सारू, बाप रे बाप, कतौ चोटो लागल। अरे कक्का सारू, अहाँ हटि के बात करू ना। नहीं नहीं, देखियौ कते दुलार प्यार करै छियै हुनकासँ। आइ छोट साली छै, अहाँके आँखिमे नोर हम नहि देख सकै छी। कौल अखन अखन काटि दै छी, खिस्सा समाप्त कर। देख लेलियै ना, अगर आप कोनो तरह के बात केलियै हमरा दुनू प्राणी के तब देखा देब। आब एक समांग नहि छियै, आब तऽ यहाँ के देखा देब, कोना कोना को उजरवा दे। बस करू अहाँ दियादनी। की बुझै चलू छियै? खाना बनबै, चल ना मन, चल चल। आँय, आब हम छोट मोट नहि छियै। आब हमरा कनिया भऽ गेलै, साढ़ू भऽ गेलै गाँवेमे। आब एक बेर में जे लाठी उठतै तऽ तीन तीन चारि चारि गो एक बेर में उठतै। हेलो साली जी। हाँ जी। एहिठाम के झगड़ा तऽ हम सलटा देलहुँ। हाँ। आ कहलहुँ कि हाँ, खाना खा कऽ जे छै ने, हाँ। चलि आयब, बिछौना कऽ कऽ रखने रहू, दुआरे पर चलि आयब, हम एहिठाम सुतल रहब। ठीक छै, ठीक छै, कोनो बात नहि। जाउ ने हम? हाँ, जाउ। चलै छी। ठीक छै, जाउ। के बतियाइ छलियै? आ? की जीजा से कथी बतियाइ छलियै? कहाँ कुछो कहलियै जीजाजी के जे जाउ जीजाजी, आब हमर दियादनी सब खाना बनबै गेलै। ओ। आब खाना खा लेबै दुनू प्राणी आ सुति रहब। कहलहुँ की, टेंशन फ्री कऽ लिअ। हाँ। हम कनि आबै छी झाड़ा फेरने। अच्छा। बुझलहुँ? झाड़ा ठीक लागि छै गेल। तऽ बड़ जाउ। जोर, बड़ जोर लागि गेल। एते बाजलियै से देखै नहि छै, खाली अँतरिये दुहाइ ने यै। अहाँके डर से झाड़ा लागि जाइया बुझली ना अहाँके डर लागै छल हमरा नहि डर लागै छै नहि लाठी चलै छलै ने डर होइ छल कि हमरा कपार पर नहि बजरि जाय ताहिके डर होइ छल ओहि डर से देखियौ झाड़ा लागि गेल हमरा अच्छा ठीक छै तऽ जल्दी हम आबै छी तऽ हँ ठीक जाउ आ खाना बनि जायत तऽ तब खा लेब अहाँ हम आबै छी तब अच्छा से। कोनो बात नहि छै हम खा हँ लेबै हमरा ला राखि देब निकालि के ये दियादनी हाँ ये दियादनी ई घंटिया बुढ़वा एकर जीजा अपन दियोर के सारू गै माय गै माय ई लवरी मौगी फोन केलकै एक बेर वाइफ के अपना सब से मारि झगड़ा केलकै ये केना पीट पिटा देलै ये ये दीदी एगो बात कहू की कहै छी हमरा तऽ किछु गड़बड़ लागि रहल है के आँय आयौ घंटिया बुढ़वा के एक बेर फोन कलकै ये अले तऽ समझैते बुझैते ने आँय आ कि लाठी लऽ कऽ अपना सबके पटपटाबे लगलै ई बात तऽ सही कुछ हमरो गलत लगै छल केना के पकड़ै छलै ये तऽ जेना लगै बह रहै ओकरे हमरा तऽ बुझा फंसल जानू बुढ़वा ओकरा से हाँ पता नहीं भगवान करे रहू फंसल आ चल जाओ ओकरे घर में ई घर के जान छोड़ो ताकि अपनो सबके जान बचे खेबे करबै आ फ्रेश भऽ कऽ जाइ छियै आ खाने खेबै आब कथी करबै आँय, आ खाना खा कऽ सुतबै आब तऽ हमरा कनिया भऽ गेल आब तऽ कनिया नंग सुतब आब आँय। ले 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 कहाँ गेलू ये लो आबै सब खा पी के सुतल या फोंक काटि रहल या हमर कनिया कतऽ गेलै कहाँ छियै ओ खाना पीना बनि गेलै बनलै नहि खसब खेबो केलकै सुतबो केलकै बुझियौ गेल छलियै झाड़ा फिरै लए ताहि दुआरे लेट लागि गेलै आ हमर कनिया कहाँ अछि घरमे उठियौ अहाँके कनिया हँ हमरा सबके तऽ लीला देख कऽ हँसियो लगैया मरि गेल। की भेलै फुसुर फुसुर जीजा संगे फोन पर बतियाइते बतियाइते निकल गेलै भरि ढीर खा कऽ एक छिप्पा रूपा खाना खेलकै या तऽ आ गेलै जीजा ने हाँ जीजा जी बहुत गर्मी लगता है हमको हम आते हैं यहाँ पे कि यहाँ पंखा में सुतेंगे आते हैं हमको गर्मी में मन नहीं लगता है तो गेलै मत बह ओते छटल मौगी ओते छोटुक मौगी एहि बंठा पर रहै वाली है भले देखे में छोट खुटी है लेकिन 49 हाथ है वाह प्यार हुआ भाई के बहु के ना से एगो बहु ने संभाल दूगे फटाफट में छोड़ अरे डाल छोड़ दियौ ना अपना सब किया बाजब बिना बजले एकर मौगी डेंगौना लऽ कऽ पिटला बाजब तऽ की होत सुतो अपना तोरी बहिन हाँ, ई मौगी हमरा तऽ बेइज्जती करबा देलक ना कहलहुँ साली जी हाँ अहाँके बियाह जे छै से हम अपने गाममे ओहि बेलगोबना संगे किया करेलहुँ किया एहि दुआरे करेलहुँ कि हमरा अहाँके जे रिश्ता छै ने ओ बरकरार रहत ताहि लऽ कऽ नामके ओ अछि पति हाँ लेकिन अहाँ सब दिन आबि कऽ करायब हमरासँ क्षति हाँ हाँ किया नहीं किया नहीं तब ना भाई ढीर खेल का आयल हम तोरा न सुतै ले जा। आय आय ये क्या देख रहे हैं खाया मेरे होता आज आज सुतने के लिए आए यहाँ पे हैं? बियाह किए मेरे साथ आज सुहाग रात मनाते हैं जीजा के साथ हैं? एने फाट खाट आ देखिए साढ़ू जी अब बात आप जो सोच रहा है गलत सोच रहा है गर्मी बहुत है ना तो यहाँ पर देखिए फैन लगा हुआ है ना पंखा आए तो पंखा का हवा के कारण कहे कि वो गर्मी में काहे के लिए मरिएगा हाँ यही चलाइए यही सो जाइएगा बाप के यल हुआ फैन लगा है टैन लगा है, हैं? आ खबरदार अब हमरा तू सारू कह नहीं सकै छौ आँय? सारू कह नहीं सकै छौ अरे देखियौ से केना हेतै केना हेतै साढ़ू हेबै तऽ साढ़ुए ने कहबै आइ हो तोरा हम पितिया कहै छलियौ तोरा अपनो बाप से बेसी भरोसा तोरा पर करै छलियौ आ से तू हमरा साथे भरोसा मंद कऽ देला आइ जा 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 का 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 आइ हो बहु हमर खेलकै हमरा ओतऽ आ जब सुतै के बारी एलै तऽ तू अपना रंग बजा लेलह सुन आँय। सुन अहाँ भले गर्मी छलै किया नहि आँय, हमरा लग रहिते हम हाथ बेना डोला के हम सुतै तू अपना ना आँय, हम एहि दुआरे तऽ भागि के चलि एलहुँ जे डरके मारे अहाँके भाय छलए अहाँके भौजाइ सब छलए तऽ हमरा घरमे घुसिके जब मारैत रहए तऽ हमरा के बचा लेत अहाँ तऽ छलियै ने आइके गर्मीके मौसम छलै ताहि दुआरे जीजाके फोन केलियै जीजाजी जे हुआँ पर लाइट छै तऽ कहलकै हँ लाइटो छै आ पंखो चलै छै खबरदार एकदम एकदम सही बात सही बात छियातरी नहीं साढ़ू। तहन आँय, तुमको तो जीजा पसंद थी इसीलिए ना जीजा नंगाई रे आँय, आ हमको शक हो रहा है पहलिए से कोनो ट्रम चलता होगा जीजा के साथे आँय, तब ना ई ई बुढ़बा बुढ़ौरा सारू हमर नहीं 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 सारू हमरा कपार में अहाँ सारू मरि जाओ, अहाँ मरि जाओ जे हम झूठ बाजैत होइ। हाँ तऽ अहाँ तऽ चाहबे करै छी हम मरि जाए ताकि खुला भऽ कऽ हम ओकरा नहीं नहीं जा, शपथ खेलहुँ, शपथ। चुपू अहाँ। जीजा अहाँ जी की बाजब? ओना किया किरिया? ओना तो अहाँ का बहु नहीं है, साइर के लग में बियाह करा देले ताकि साइर हमरा लग दौड़ दौड़ के आबे, हमरा सुख हुआ। ताहि दुआरे ई सुख अहें भोगू, आँय? अहें राखू, हाँ। हमरा नहीं एहन बहु चाही। पुरनका लोक जे पहिले कहै छलै कोनो खराब नहीं कहै छलै, ठीके में कहै छलै, बात बाजू बान्हि के आ पानि पीबू छानि के। आँय, पुरनका लोक कोनो खराब नहीं छलै, जे कोनो रिश्ता लगबै छलै तऽ ठोकि बजा के करै छलै, बियाह शादी बेटा बेटी के अपन देख सुनि के करै छलै, गाँव समाज से पता कऽ लै छलै केहन कैटेगरी के खानदान छै नहि छै की केना छै, तब अपन बेटा बेटी के बियाह करै छलै। आ हम की केलियै, ई लबड़ा लुच्चा पितिया पर विश्वास केलहुँ आ पितिया तऽ देखब ई जितिया करि रहल यऽ।